समस्तीपुर के मोरबा गामक आइ हम एकटा एहन कहानी कहै जा रहल छी जे अपने आप में अद्भुत अछि, अकल्पनीय अछि। ई मिथिलाक माटिक ताकत छी, ई छी मिथिलाक धरोहर, ई छी अतुल्य मिथिलाक अद्भुत गाथा। मुदा ओहिसँ पहिले चैनल सब्सक्राइब नहि केने हैब तऽ जरूर कऽ ली, संगे बेल आइकॉन के सेहो दबा देबै नवका वीडियो सबसँ पहिले देखबाक लेल। मिथिलाक समस्तीपुर जिलासँ करीब 17 किलोमीटर दक्षिण पश्चिम में मोरबा प्रखंड मुख्यालय से लगभग 500 मीटरक दूरी पर अवस्थित अछि खुदनेश्वर धाम मंदिर। ई स्थान सामाजिक सौहार्द आ सांप्रदायिक एकताक अनुपम स्थल अछि। एते बाबा खुदनेश्वर के शिवलिंग आ खुदनी बीबी के मजारक पूजा अर्चना एके संगे श्रद्धा एवं विश्वासक संग कयल जाइत अछि। ओना तऽ सालो भरि मंदिर में पूजा पाठ होइत रहैत अछि, मुदा महाशिवरात्रि में एतय भव्य मेला के आयोजन होइत अछि। दू धर्मक एकताक उदाहरण बनल खुदनेश्वर धाम संभवतः विश्व के एहन पहिल मंदिर अछि जतय एक छतक नीचा भोले बाबा के शिवलिंग आ मुस्लिम महिला के मजार होइन। ई स्थल अपने आप में अद्वितीय अछि। एहि जगह के बारे में कहल जाइत अछि जे 700 वर्ष पूर्व एते घनघोर जंगल होइत छल, जतय आसक पासक लोग गाय चराबऽ लेल आबै छल। ओतय मुस्लिम महिला खुदनी बीबी सेहो अक्सर गाय चराबऽ लेल आबै छली। मुदा साँझक समय गाय के थन से दूध नहि निकलै छल। एहि पर खुदनी बीबी के परिवार के आश्चर्य होइत छल। एक दिन गाय चरेबाक क्रम में खुदनी देखलनि जे गाय एकटा झुरमुट में ठाढ़ अछि आ गायक थन सँ अपने आप एकटा निश्चित स्थान पर दूध खसि रहल छल। ई देखि खुदनी के बड़ आश्चर्य भेलनि आ एहि घटना के जहन ओ लोक के सुनेलनि तऽ ओहि स्थान पर खुदाई कयल गेल जतय भव्य शिवलिंग दिखाई पड़ल। खुदाई के क्रम में कुदारी से शिवलिंग के ऊपरका भाग कनि टूटि गेल छल, जे साक्ष्य के रूप में आइयो देखल जा सकैत अछि। खुदनी बीबी के मरणोपरांत शिव के स्वप्न के मुताबिक शिवलिंग के बगल में मात्र 1.5 गज के दूरी पर हुनका दफनायल गेलनि। बाद में खुदनी बीबी के नाम के जोड़ के एहि स्थल के नामकरण खुदनेश्वर धाम पड़ल। ब्रिटिश समय में नरहर स्टेट 1858 ईस्वी में एकटा भव्य मंदिर के निर्माण करबेने छलाह। कालांतर में मंदिर के अवस्था के देखी हिंदू मुस्लिम आपसी सहयोग से भव्य मंदिर के निर्माण कयल गेल अछि।